Welcome to Mithila TV. Mithila TV के तमाम दर्शक के आइ हम स्वागत कर रहल छी। 26/2/2026 बृहस्पति दिन दिल्ली स्टूडियो से होली विशेषांक के एपिसोड के संग 2026 के होली के गुमार आब कमर से सिर तक चढ़ चुकल अछि। मिथिलांचल के फगुआ पर अगर साहित्यकार के अगर कलम नहीं चले तो शायद फगुआ के ओ विशेषता नहीं भेटत जे विशेषता मैथिल और मैथिलानी के भेटल। एहिके लेल निश्चित रूप से मिथिला के साहित्यकार, कवि, कवित्री धन्यवाद के पात्र छथि जे अपना अपना युग में, अपना अपना समय में, अपना अपना तरीका से, अपना अपना शब्द के सृजन कऽ कऽ फगुआ के वर्णन केने छथि। एकटा ओहो समय छल जकरा संगे ई घटना घटल, ओ आइ मृतसज्जा पर अछि, लेकिन जखन ओकर प्रौढ़ावस्था छल और ओकर अगर पति अगर फगुआ में आबैत छल तऽ गोबर से नीपल दलान छल और इनार पर से घैल में पानि भरि कऽ डाँड़ पर लऽ कऽ चलैत जा रहल छल भोरहरबा में और ओकर पैर रंगल छल, ओहि पर डाँड़ से पड़ैत पानि ओकरा एड़ी पर पड़ल और ओ पैररंगा के रंग जमीन पर पड़ैत चलि गेल और ओकर पैर के निशान आंगन तक पहुंचल। ओ दृश्य जखन ओकर ससुर देखलक तऽ ससुर के भेलै जे शायद कोनो जानवर हमरा अंगना में आबि गेलै, खूंखार जानवर। बाद में पता चलल जे ओ तऽ कनिया के छलै। और ओ पति जखन गाम एलथि तऽ सामान राखि कऽ गाम में होली दिन पूरा दिन घूमैत रहि गेलथि अपन संगी के संगे। ओ फौजी छलथि। जखन ओ राति में एलथि तऽ हुनके के कॉन्सेप्ट लऽ कऽ साहित्यकार गीत लिखलथि जे भरि दिन घूमते रहलियै, कखनो आराम नहि केलियै। आउ मिथिला टीवी पर 2026 के ऑनलाइन होली के लऽ कऽ आइ हम किछु अतीत के आमंत्रित केने छियनि। आजुक कार्यक्रम के विशेषता है जे होली के ऊपर में किछु हमसब चर्चा करब। अननोन फैक्ट, हकीकत है सबके अपना अपना कहानी छै, अपना अपना जीवन के कोनो न कोनो अंश में एकटा एहन कहानी होइ छै जे कहानी के चर्चा होबाक चाही, भावी पीढ़ी पर ओकरा, भावी पीढ़ी तक ओकरा जेबाक चाही। साहित्यकार के जिम्मेवारी छनि समाज के सही दिशा देखेनाइ, तऽ साहित्यकार के आमंत्रित कयल गेल अछि। कवि के जिम्मेवारी छनि, कहल जाइत अछि कि जे जतऽ सूर्य के रोशनी नहि जाइए ओतऽ कवि पहुँच जाइत छथि। तऽ हमसब तऽ पत्रकार छी, हमरा सबके ओतेक दूरदृष्टि के अनुभव नहि अइ। कवि साहित्यकार के छनि, तऽ आइ कवि और साहित्यकार के संग आजुक अतिथि हमर छथि डॉक्टर अशोक अविचल, प्राध्यापक और साहित्यकार छथि। डॉक्टर कुमारी अनुराधा, असिस्टेंट प्रोफेसर छथि। डॉक्टर भास्कर राय, कवि और गीतकार छथि। और अरुणा मिश्रा साइकोलॉजिस्ट छथि, जूलॉजिस्ट छथि, सॉरी साइकोलॉजिस्ट नहि, जूलॉजिस्ट छथि। जूलॉजी में एम एस सी केने छथि और समाज सेविका छथि, समाज के लेल काज कर रहल छथि। फगुआ में की परिवर्तन भेलै, अहू पर चर्चा भेनाइ जरूरी है। सामाजिक परिवर्तन एना तऽ मिथिला के एकटा कहल जाइत कहल जाइत अछि, एना भारतीय कहल जाइत अछि जे हमसब बोकारो में रही तऽ ओहिठमन जखन रशियन, ताबे तक रशिया के अंदर में रहे स्टील प्लांट, 1998 में ओ भारत के एलैया, ताहि के बाद हमरो सबके ट्रांसफर भऽ गेल ओहिठमनसँ। ओहि समय रशिया के एकटा एलै इंजीनियर, तऽ ओ लिख देलकै एहिठमन कि जे एहि प्लांट के तऽ जे छै एकटा दाढ़ी वाला चलबै छै। ओहिठाम विश्वकर्मा के फोटो लागल रहै, तऽ कहलकै जे ई तऽ दाढ़ी वाला एकटा एकर मैनेजमेंट चलबै छै, ओ के छै दाढ़ी वाला से हमरा नहि पता लगैया। यानी कि भारत के चलबऽ वाला, भारत के चलबऽ वाला तऽ केओ आओर एकटा महापुरुष छथि, जो आदिशक्ति छथि, परमात्मा छथि, चलबै छथि। तऽ मिथिलो में बहुत जबरदस्त समस्या छल दहेज प्रथा के। स्वतः मिथिला अपना आप के समस्या के हल ढूंढि लेलक, ककरो सब की नहि कहलक, करऽ नहि पड़ल ककरो, केओ आगा बढ़ि कऽ ओकर हल नहि केलक, केलक तऽ ओकर सफलता नहि भेटलै, लेकिन मिथिला के अपने आप ओकर स्वतः समस्या के हल भेट गेलै। आइ स्थिति ई भऽ चुकल अइ जे ब्राह्मणक बेटा के विवाह भेनाइ मुश्किल भऽ गेलै और बेटी लगमे लोक पैरवी कऽ रहल। ई परिवर्तन अछि। परिवर्तन स्वतः होइत रहल प्रकृति में, और प्रकृति के नियम अछि तऽ परिवर्तन होइत रहत। चलू आइ हमसब होली पर छी तऽ होली में आइ खुलि कऽ बात करब, एक एक चीज के अपना अपना तरीका से देखब। सबसे पहिने आइ हम आमंत्रित करबनि भास्कर सर, कवि छथि, गीतकार छथि। तऽ कवि के बारे में हम सब तऽ की कहि सकै छी, हम सब तऽ हुनकर जर्नलिज्म के, पत्रकारिता के जड़ि साहित्यकार होइ छै, कवि होइ छै। पहिले ओ छथि, ताहिके ऊपर में हम सब छी। हुनका सबके द्वारा हमरा सबके जे छै से सिखायल जाइए। ओ सही साहित्य के ऊपर छै पत्रकार, तऽ जड़ि में छथि, हिनका बारे में हम सब नहि किछु कहब। लेकिन आइ हम सर सबसँ पहिने ई पूछऽ चाहब अपने से जे ई अपने सब जे गीत लिखै छियै, कवि बन, कविता कविता लिखै छियै, तऽ ई आइ की लगैया जे पुरान काल के अपने सब पहिलका जेनरेशन जे कविता के लिखलखिन, कवि होली पर फगुआ गीत लिखलखिन, और आइ जे अपने लिखै छियै, आइ जे अपने के लिखऽ के है तऽ की दिक्कत हैत? की ओ परिवेश भेट रहल है? भास्कर सर। जी सर। जी, हम फेर से सवाल के रिपीट कर दै छी, हम फेर से सवाल के रिपीट कर दै छी। अपने के पहले के पीढ़ी जे कवि के छलखिन, गीतकार छलखिन, साहित्यकार छलखिन, ओ सब जे फगुआ के ऊपर में कविता और होली के ऊपर में जे गीत लिखने छथिन, कविता लिखने छथिन, या कोनो बात लिखने छथिन, जोगीला सारा रारा से लऽ कऽ और कोनो कटाक्ष से लऽ कऽ और कोनो कविता के पंक्ति, ओ एकटा परिवेश छलै, ओहि परिवेश के देख कऽ ओ लिखै छलै। तऽ आइ यदि अपने परिवेश के देख कऽ लिखब तऽ होली पर अपने के कतेक कलम चलत और केना की दिक्कत हैत, कतऽ दिक्कत है, की बुझा रहल है? सबसे पहिने हम मिथिला टीवी चैनल के हम आभार व्यक्त करै छी जे हमरा एहि कार्यक्रम में स्थान भेटल। संगे परम आदरणीय साहित्यरथी राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय मंच पर चांद जकाँ जगमगाइत दर्जनों संस्था के संस्थापक, निदेशक, प्रवर्ता, कुलानुशासक, महासचिव, संयोजक, सदस्य, प्रेसिडेंट सब पद के सुशोभित करैत प्राचार्य गुरुदेव डॉक्टर अशोक कुमार अविचल डॉक्टर कुमारी अनुराधा आ अरुणा मिश्रा जी के सेहो हम वंदन करै छी, हम प्रणाम करै छी। अपने बड्ड नीक तथ्य के रखा। आजुक समय में शहर जमीन से लोक जुड़ल नहीं अछि, तकर कारण छै जे माटि पानि अपन धरती अपन मातृभूमि के छोड़ प्रायः हमसब अधिक संख्या में बाहर हमसब अपन रोजी रोटी के लेल बाहर छी। जेना हमरो घर दरभंगा, बिठौली गाम, आ हम कोसी परिक्षेत्र में सुपौल जिला गणपतगंज में हम हरावत राज उच्चतर माध्यमिक विद्यालय गणपतगंज सुपौल में हम मैथिली शिक्षक के रूप में छी। गाम छोड़ना 13 वर्ष भऽ गेल। ध्यान में है तऽ होलियो दिन छूटि गेलै। के के पाठक छलखिन हमरा सबके एसीएस, हम सब निज होली दिन हम विद्यालय में छलियै तेसर वर्ष, तऽ होली तऽ तहिना हमरा सबके छूटल जा रहल अछि। तऽ हम एहिठाम जखन गुरुदेव कहलखिन जे कार्यक्रम छै तऽ हम एहि धरती पर में जाहिठाम हमर विद्यालय अइ लगे में छनि बाबा भीम शंकर के मंदिर। महाभारत काल में भीम के अज्ञातवास जे भेल छलनि ताहि स्थल पर आ बाबा भीम शंकर महादेव के स्थापना भेलै। कलम चलि गेल ओहि पर। सुनै छियै पहिलुका गप सब तऽ कलम ओहि पर में रुकै नहि छै, ओ चलि वाह। तऽ आग्रह करब अपने के जो आदेश होय तऽ बाबा बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। कोसी में हम छी तऽ बाबा भीम शंकर के होली परक रचना अजुका टटका जी जी अहाँ सभक। बिल्कुल। बाबा भीम शंकर नाथ धरिहारा में विराजे, बाबा भीम शंकर नाथ धरिहारा में विराजे, बाबा भीम शंकर नाथ बाबा हो, बाबा भीम शंकर नाथ बाबा भीम शंकर नाथ धरिहारा में खेले होरी, भूत परेत गुला ले उड़ावे, हरे हरे बम बम जय कारी लगावे, भूत परेत गुला ले उड़ावे, हरे हरे बम बम जय कारी लगावे, कुशेश्वरी नाथ बाबा कुशेश्वरी नाथ बाबा कुशेश्वरी कोसी में खेले होरी, बाबा भीम शंकर नाथ धरिहारा में खेले होरी, भांगक गोला दो टवल चल भोला, भांगक गोला दो टवल चल भोला, गनबे तालक अलबे टोला, सिंहेश्वरी नाथ बाबा सिंहेश्वरी नाथ बाबा सिंहेश्वरी नाथ सिंहेश्वर केले होरी, बाबा भीम शंकर नाथ धरिहारा में खेले होरी, कार्तिक खेले गणेश खेले, कार्तिक खेले गणेश खेले, संग ही संग हास करो रमेले, बैजूनाथ बाबा बैजूनाथ बाबा बैजूनाथ झारखंड में हो विराजे, बाबा भीम शंकर नाथ धरिहारा में विराजे, बाबा भीम शंकर नाथ धरिहारा में विराजे। वाह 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 वाह, बहुत नीक। आइ अपने सबसे पहिने एकटा काज अपने केलहुँ डॉक्टर भास्कर सर, जे एहि प्रवक्ता में से कतौ से कॉल सेंटर स्टाफ के पूछल गेल छल और कॉल सेंटर के स्टाफ उप संपादक लग में सवाल भेजलक जे हमरा से पूछल जा रहल है जे छुपल राग खिलल फाग के की अर्थ ये। तऽ कॉल सेंटर के स्टाफ के ओतेक साहित्य के जानकारी नहीं रहे छै, ओकरा तऽ जे कहल जाइ छै से लिखल जाइ छै। ओ हुनका जवाब देल गेलनि जे अहाँ हुनके पर एखन अपना हिसाब से जवाब दऽ दियौ। जेना मोदी जी कहने रहथिन भारतीय सेना कमांडर के जे जो उचित समझो सो करो, तहिना हुनका उत्तर देल गेलनि कि जे उचित अहाँके बुझाइए से अहाँ उत्तर दऽ दियौ। आब ओ काज छनि एंकर के, एंकर जवाब देथिन। इएह ये प्रमाणित भऽ गेल। आइ गाम में ई राग नहीं भेट रहल है, ई मिथिला के अपन राग ये, ई कटु सत्य ये जे 16टा स्वर ये, हारमोनियम के ओ फिक्स पटरी ये, लेकिन भारतीय सिनेमा में लाखों गीत बन गेल, एकटा गीत दोसर गीत से टैली नहीं केलक, टीआरपी कतौ क्रॉस नहीं केलक, ओकर राइट जे छै से कतौ क्रॉस नहीं केलक। कोनो गीतकार के ई नहीं कहलकै जे हमर गीत के अहाँ चोरी केलहुँ हेँ। लाखों करोड़ों गीत बनि गेल। तहिना मिथिलांचलो के अपन मैथिल के अपन संगीत ये, अपन राग ये, अपन स्वर ये, ओ लुप्त भऽ रहल अइ। आजुक गीतकार, आजुक गायक गायिका मंच पर अपन नाम बटोरऽ के लेल जे किछु कऽ रहल छी, ओ चोरी कऽ रहल छी। ओ दोसर के साहित्य के, दोसर के राग के, दोसर के गीत के अनुकरण कऽ कऽ लऽ रहल छी और दर्शक पसंद कऽ रहल अइ। नीक बात ये। छुपल राग, राग छुप चुकल मिथिलांचल के, यह ई राग छल मिथिला के छल। ई राग आब मिथिला में आइ होली में 10 दिन पहिने से गाबन गेनाइ लोक शुरू कऽ दै छलै, आइ मिथिलांचल के गाम से लुप्त भऽ गेलै। खिलल फाग, फाग तऽ खिल गेलियै, गाम में पक्का घर बनि चुकल अइ, सब पर जगमगाइत रोशनी अइ, मिथिला चौका चौंध भऽ चुकल। फाग तऽ खिल गेलियै, सबके पॉकेट में पैसा अइ, सब अपने अपने दरवाजा में अपने अपना घर में होली मना रहल अइ, सड़क पर क्यों नहीं जा रहल अइ, ककरो दरवाजा पर क्यों नहीं जाइए, आप सब अपना घर में होली मना रहल अइ, सिमट गेल। ओ ओकर सेंट्रल आइडिया छल। बहुत बहुत धन्यवाद सर, अपने बहुत नीक चीज के स्मरण करेलहुँ। यह एकर मकसद छल, मिथिला टीवी के ई प्रोग्राम रखबा के यह मकसद छल। और संभवतः आब आगा से ई निर्णय कयल जायत, यदि अपने सबके अनुमति भेटते तऽ सप्ताह में एक दिन साहित्यकार के लेल मिथिला टीवी सेहो कार्यक्रम राखत। राजनीति पर तऽ काज भए रहल है, राजनीति पर तऽ चलैत रहत, चूँकि बिना राजनीति के तऽ हेतै नहि, मकसद राजनीति के छै। लेकिन न्यूज चैनल केवल राजनीति के लऽ के नहि चलत, साहित्यो के लऽ के चलत। तऽ हमसब साहित्यकारों के संगे लऽ के चलब, एकटा वर्कशॉप के एकटा बनायब और हमसब सप्ताह में एक दिन साहित्यकारों के लेल राखब। चलै छी आब हम बहुत नीक समाज सेविका छथि अरुणा मिश्रा जी और दिल्ली से छथि। अरुणा जी, अपने सबसे पहिने अपन परिचय देबै अपना दर्शक के और संग संग ई बतेबै जे अपने अपना समय में जे होली मनेलिए से ओहि समय में कोनो एकटा एहन कोनो घटना घटलै या अपने द्वारा या अपना के ऊपर घटल, अहाँ के संग भेल या अहाँ के लिए कोनो एकटा एहन अननोन फैक्ट जे ककरो नहीं बुझल छै और ओ यहाँ जनता के शेयर करबै। अरुणा जी। बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहिले तऽ हम मिथिला टीवी के बहुत बहुत साधुवाद करैत छी जे ओ एहि तरहक कार्यक्रम रखला, जाहिसँ कि हमरा सबके बाजऽके मौका भेटल और अपना आपके प्रूव करके मौका भेट रहल अछि। और संगहि हम सबसँ प्रथम अशोक अविचल सर के आ भास्कर राय सर के प्रणाम करै छियनि, नमन करै छियनि और कुमारी अनुराधा के सेहो नमन करै छियनि जी। और अपने हमरा से पुछलहुँ हेँ जे अपने पर बीतल घटना के बाद, तऽ सबसँ पहिले तऽ हम कनिक अंतर बताबऽ चाहब जे हमरा सबके समय में केना होली होइत छलै, आब केना भऽ रहल छै। हम चूँकि दिल्ली परिवेश में लास्ट 28-29 साल से रहि रहल छी, तऽ हम की अंतर देखलियै। तऽ सबसँ पहिले तऽ अपने जेना कहलियै छुपल राग, तऽ हम ओ समय याद करैत छियै जखन गाँव में जाइ छलहुँ होली में आ हमर दादाजी जे बहुत बढ़िया गायक रहल छलाह, ओ जखन हारमोनियम लऽ कऽ आ राधा कृष्ण से जुड़ल फाग गेनाइ शुरू करै छलथि, फगुआ गीत, तऽ हुनकर ओ अश्रुधारा जे प्रेम रस में बहैत छलनि, तऽ ओ सब रंग के फीका कऽ दैत छलैया। यह बात बिल्कुल, ओहि तरहक होली हम सेहो देखने छियै। आ ओ ढोल मजीरा आ हारमोनियम के रूप आब लऽ लेलक डीजे। आब सोसाइटी में रहैत ओ होली सेहो देख रहल छै जे डीजे पर गाना बाजि रहल अइ आ खाना हलवैया बना रहल अइ आ लोक नाचि रहल अइ आ लोक बिल्कुल बिल्कुल से खेला रहल। बिल्कुल बिल्कुल। तऽ से चीज छै। तऽ अंतर ई बहुत बेसिक अंतर हम देखलियै या अपना जीवन में जे देखलियै घटित से। दोसर चीज जे अपना पर बीतल घटना, तऽ हमरा एकटा याद आबि रहल अइ, बहुत हास्यप्रद सेहो छै, जे हमर बचवा छला से बहुत चंचल छला बचपन में, तऽ हम एक बेर mic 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 off भऽ गेल, माइक ऑफ भऽ गेल। जी सॉरी। जी ओ हमर बचवा छला से बहुत चंचल छला बचपन में, तऽ ओ हमसब एक बेर नैहर गेल रहियै, तऽ ओ सबके रंग आब जे केओ नहाओ लेलथि हुनको लगाबऽ लगै छलखिन, तऽ कनि सब अथी केलक। हमर मतलब पैघ आ छोट के कोनो बंधन जे नहि रहै छै होली में, हम अपने के ओहि चीज के दर्शाबऽ चाहै छी। अपना ठाम कहै छै ने जे होली में बुढ़वा देवर लागे वाला हिसाब से हाँ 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 बिल्कुल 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 सही शब्द याद करेलहुँ हैं। हमर माँ की कहलखिन जी हम एहि भी बौआ के सब तंग करैया तऽ हमर माँ हुनका हाँ। लेलखिन आ एकटा घर में गेला तऽ कहलथि बौआ हमरा संगे खेलू जते होली खेलब से। हाँ, चूँकि हाँ। चंचल छला हम बहुत काल नहि देखलियनि तऽ हम ताकऽ लगलहुँ जे गेला कतऽ, तऽ देखै छियनि जे कोन में नानी आ नाति दुनू होली खेल जी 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 एकटा छोट से लऽ कऽ पैघ तक के कोनो एहिमे बंधन नहि छै, कारी गोर के कोनो बंधन नहि रहै छै। राधा बिल्कुल राधा गोर छलथि, कृष्ण कारी बिल्कुल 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 सीता गोर छलथि, रामजी कारी छलथि, लेकिन ई होली के रंग एहन रंग है जे सबके एक कऽ दैत अछि, सबके एक कऽ दैत अछि। हम चूँकि समाज सेविका सेहो छी तऽ हमरा एक बेर मौका लागल एकटा झुग्गी में होली में जायके, जाहिमे हम किछु वितरण करऽ गेल रही होली के मतलब रंग मिठाई ई सब। ओहिमे चाहे वो छोट रहे चाहे वो पैघ रहे चाहे कम रुपैआ वाला, सबके हम देखलियै एके रंगक उत्साह छै, एके रंगक उल्लास छै, एके रंगक अथी छै। तऽ ओ चीज हमरा ओहि दिन बहुत अपील केलक जे होली एहन त्योहार अछि जे एहिमे कोनो मतलब जेना अपन भारत दऽ कहै छै जे विविधता में एकता, तहिना होली में विविधता में सबके एकता भऽ जाइ छै। सब अपन पुरान अथी बिसरि कऽ सब एक दोसर से मिलै छथि, भेंट करै छथि, अथी करै छथि। इएह होली के हमर जे अनुभव है अपन, बिल्कुल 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 बिल्कुल। हम फेर आयब, अब अगर अपने किछु अपने सुनाबऽ चाहबै तऽ ओहिके लेल हमसब फेर सेकेंड राउंड में अबै छी अपने लगमे। और हम चूँकि हमरा लगमे जानकारी जाहि हिसाब से ताहि हिसाब से हम काज कर रहल छी, हमरा बुझाइया कि जे अपने अगर किछु कहऽ चाहबै कवि कविता कविता या कोनो गीत, तऽ ओ निश्चित रूपसँ अपने के अवसर भेटत और अपने अगर कहबै तऽ। लेकिन हम कनि एक बेर हम आबि रहल छी डॉक्टर कुमारी अनुराधा जी सँ कनि इंट्रो लऽ लै छी, एहिके बाद हमसब फेर अबै छी। दर्शक के ताबत में कनि स्वाद सेहो बदलि जेतनि। दर्शक एकटा बहुत सॉफ्ट भऽ गेल छै, चूँकि देखियौ सोशल मीडिया के एकटा खासियत बात की छै जे ओकरा अगर टच वुड चीज अगर दैत रहलियै सामने में, स्क्रीन पर अगर टच वुड चीज ओकरा लग में छै, बिल्कुल पसंदीदा चीज छै, तऽ ओ तऽ टिकल रहत, नहि तऽ अगर कनिको इम्हर उम्हर भेलियै तऽ ओ तुरंत आंगुर हिला देत और अहाँके हटा कऽ कतऽ फेंक देत तकर कोनो पता नहि। तऽ एहि बात के ध्यान में रखैत हम कनिक अनुराधा जी लग में चलै छी। अनुराधा जी, अपने के स्वागत है मिथिला टीवी में। और हमरा अपने बताओ अपन परिचय और संग संग एकटा अननोन फैक्ट अपने बता दिया, फिर हम सेकेंड राउंड में चलब। डॉक्टर कुमारी अनुराधा जी, अपने सब गोटा के बहुत बहुत प्रणाम नमन। सबसे पहले तऽ हम अहाँ सबके मिथिला टीवी चैनल के दिल्ली के धन्यवाद दै छी जे अपना अहाँ सब मिथिला मैथिल लेल एतेक सुंदर प्रोग्राम परिचर्चा रखलहुँ आ ओहिमे हमरा शरीक होबऽ के मौका देलहुँ। तत्पश्चात हम बहुत आह्लादित और गौरवान्वित छी जे हम मंच साझा आइ कऽ रहल छी अपन गुरुदेव, अपन अभिभावक पिता तुल्य डॉक्टर अविचल सर संगे, संगे कवि बैठक बैसल भास्कर बाबू सर आ हमर जेठ बहिन स्वरूपा अरुणा मिश्रा जी जे बहुत पैघ समाज अच्छा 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 अपने अपने दोनों बहिन छियै। अच्छा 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 ठीक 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 जी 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 बहुत सारा ओ विदुषियो छै जे अच्छा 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 तऽ हुनका सब संगे जे हम मंच साझा आइ कऽ रहल छी ओ हमर अति सौभाग्य अइ। आर बिल्कुल, ई तो कोई इंसिडेंट ही है। वाह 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 बहुत नीक। जी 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 और हमर अहाँके जे टॉपिक अइ परिचर्चाक टॉपिक, एक ओहि पर एकटा छोट कविता हम लिखलहुँ हैं से हम अपने सब संगे बिल्कुल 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 स्वागत है स्वागत है स्वागत है। फागुन आयल अंगना हो सिया राम। अपना ओतऽ राम सिया नहि होइ छनि, सिया राम होइ छै, किया तऽ सिया अपन बेटी छै। ओ सब ओ तुलसियो तुलसीदास जी सेहो सिया रामे लिखने छथि। लोक के जे भ्रम होइन, हाँ सियारामे छनि, ओ तुलसियो दास जी सियारामे लिखने छथि। जी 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 कियाक तऽ छुच्छे राम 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 पहिले सीता तखन। ओ ओ ओ ओ ओ भाजपा केलथि, ओ भाजपा के एकटा आइडियोलॉजी छलनि, ओ फंडामेंटल एकटा हुनकर अपन छलनि चीज पर एकटा फंडा बनेला जे हमरा राजनीति करऽ के ये, तऽ सीता के हटा कऽ राम राम जय श्री राम जय श्री राम केलखिन, नीक चललै, मिथिलो में चलल, मिथिलो में दरभंगा में सेहो चलैया। ठीक छै, अपने आगाँ बढ़ू। जी फागुन आयल अंगना हो सिया राम, अबीर गुलाल उड़े लागल, सखी हे चलू खेलब सिनेहिया संग होरी, एतऽ सिनेहिया के तात्पर्य अपन स्वामी से अइ, अपन दियोर से अइ, अपन भाव से अइ, अपन ननैद से अइ। सिनेहिया संग होरी रंग रस बरसल फाग में, कान्हा संग खेलथि राधा, सिया संग श्री राम, ढोल मृदंग बाजय लागल गामे गाम मिथिला में, आ मोनक छुपल नुकायल राग गूंजय लागल आ खिलल फागक ताम। तऽ अपना मिथिला में एहि तरह से जे छुपल राग छै ओ फगुआ में की होइ छै तऽ खिल जाइ छै, प्रस्फुटित भऽ जाइ छै। आर हमर होली के स्मरण अइ या गामक माँ बानेश्वरी के भूमि मकरंदा से हम छी, हमर नैहर अइ, ओतऽ से शुरू होइया आ ओकर बाद दरभंगा में हमसब पललहुँ बढ़लहुँ। तऽ ओतऽ हमर पिताश्री 25 साल तक फगुआ से एक दिन पहिने पूर्णिमा दिन जोड़ा पूजा होइ छलै हमरा ओतऽ, आ साँझ का भंग के रंग में आ शरबतक संपूर्ण समाज। हमरा मोन पड़ैत अछि जे करीब करीब 400-500 आदमी हमरा ओतऽ अबै छलथि हे, आ हमसब फगुआ दिन तऽ ततेक थाकि जाइ छलहुँ जे बहुत नीक से एंजॉय नहि कऽ पबै छलहुँ, किया तऽ फगुआ एक दिन पहिले बाबूजी मनवा दै छलखिन हेँ। तऽ 25 साल तक लगभग ओ चललै। तत्पश्चात हमसब सबठमा चलि गेलियै आ वएह बात सब प्रवासी भऽ गेलियै, तऽ बाबूजी के फगुआ ओतुका कनि बंद भऽ गेल। तत्पश्चात लोह नगरी में एलहुँ हम, कनि सामाजिक लोक आ हास्य विनोद से जुड़ल रहै छी, तऽ एतौ हम खूब फगुआ खेलाइ छी अपना सोसाइटी में। तऽ एहि तरह फगुआ जहिया से हमरा स्मरण अइ तऽ हमर फगुआ ढंगे से बीतल। गाम में जखन हमसब छलहुँ हेँ तऽ साँझ के दलाने दलाने बाबा कीर्तन भजन करै छलखिन हेँ, आ हमसब पाछू से या तऽ झालि या तऽ थोपड़ी पीट पीट कऽ हमरा सबके राग कहै छलथि गाउ, तऽ से एखनो हमरा सब संगे जुड़ल अइ किछु गीत नाद के प्रसंग। तऽ ई कहि कऽ अपने के जी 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 बहुत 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 नीक, बहुत नीक चीज शेयर केलहुँ जे एक दिन पूर्व होली के प्रथा छल और कतेको लोक के भांग पिया कऽ नाश्ता करा कऽ एकटा प्रथा छल, ओ प्रथा आइ लुप्त भऽ गेल। ओ एहि लऽ कऽ लुप्त नहि भेल कि जे ओकर संतान प्रदेश चलि गेल, लुप्त आइ एहि लऽ कऽ भऽ चुकल अइ जे आइ ओहिठाम लोक के मानसिकता बदलि गेलै। चलू हमसब फेर अबै छी, आब हम चलै छी जे आजुके जे कार्यक्रम ये ओहि कार्यक्रम के अध्यक्ष यदि हम कहियनि तऽ हुनके, तऽ हम चूँकि पत्रकार छी, हम तऽ कवि सम्मेलन के हम केवल एकटा नीक श्रोता भऽ सकै छी। श्रोतोमे हमरा यदि कहब कि सभटा शब्द के अर्थ बुझि गेलियै तऽ हम कहब कि जे हम झूठे बाजब, हम सभटा शब्द के अर्थो नहि बुझि पेबै, चूँकि पत्रकार ओतेक के साहित्य के ओतेक अनुभव नहि होइ छै। तऽ आजुक कार्यक्रम के अध्यक्ष कहियौन या जे जेना अपने सब कहलियनि हेँ ताहि हिसाब से बिल्कुल सही बात छै। एक बेर हम हुनको बात सुनियनि, ओ की कहऽ चाहै छथि, फेर एकर बाद हम सब सेकेंड राउंड चलायब। आदरणीय Ashok Avichal sir, Ashok Avichal sir. Sir mic on कऽ दियौ, माइक ऑन कऽ दियौ, माइक। ठीक छै, ताबे सेटअप करै छथि अशोक सर, ताबे तक हम भास्कर सर एकटा और रचना अपने लगमे है, और अपने हमरा बुझल है जे अपने लगमे रचना के लाइन लागल है बहुत रास ये। जी जी ठीक भऽ गेलनि, ठीक भऽ गेलनि जी sir. Mic off, mic off, mic off, mic mic off अछि। जी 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 आवाज अछि? जी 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 आप शुरू करियौ। जी सर। बड़ा नीक उपक्रम अछि मिथिला टीवी के, तऽ ओहिमे साहित्यकार सभक बीच फगुआ पर चर्चा लगातार, और देख रहल छी लगातार जे हेरायल भोथलायल छूटल जे विषय सब छै तकरा अहाँ पकड़बाक चेष्टा करै छी मिथिला टीवी पर। वास्तवमे अपना उद्घाटन वक्तव्य जे अहाँके छल ओ बड़ा समीचीन, किया तऽ बदलैत समयके संग जे छै से बहुत किछु बदलि रहल छै। आ ओ कतेक सकारात्मक कतेक नकारात्मक ई विचार नहि अछि। किया तऽ कोनो जे पाबनि तिहार छै, जतेक भारत मे, भारत पाबनि त्योहारक देश छियै, संस्कृति जे छै ओ उत्सव प्रियता एहिमे बड बेसी छै आ सबटा मनोवैज्ञानिक विश्लेषण पर आधारित छै, साइंटिफिक छै। जँ ओकर जड़ि देखबै तऽ हम बराबर कहै छियै जे श्रेय प्रिय संस्कृति हमरा सबक छै। श्रेय प्रिय हमसब पहिने, अखन की कऽ रहल छियै तऽ कोनो चीज केलहुँ तकर जतेक प्रचार प्रसार करियै आ सब चीज के देखबै एखन पेटेंट होइ छै, ई बनेलहुँ ओ बने, ई सिद्धांत ओ सिद्धांत। आ अपन भारतीय संस्कृतिक वैशिष्ट्य छै जे पैघ सँ पैघ सिद्धांत, पैघ सँ पैघ वैज्ञानिक आविष्कार लोक मे प्रचलित कोना हेतै, ओकर मानसिक स्वास्थ्य कोना ठीक रहतै, तकर जे ताहि लेल जे छै से सांस्कृतिक रूपसँ एहन व्यवस्था केलकै, जकर अंग छियै पाबनि तिहार। सबटा जे चीज अहाँ तकबै आ सब चीजमे तकबै तऽ बुझा जायत, विवाह होय, ओकर परीक्षण होय या जे कोनो चीज होय, ठीकसँ ओकर विश्लेषण करबै तऽ बुझा जायत जे वैज्ञानिक तौर तरीकासँ बिना पैघ भाषण देने, आइ काल्हि जेना कन्विंस करबाक चेष्टा करै छियै से नहि, स्वतः इलाज के व्यवस्था कऽ देलकै स्वतः। नहि आइ घर घर में तुलसी छै, नहि तऽ जँ सबके कहते जे ऑक्सीजन द्वारा तुलसी लगाओ तऽ क्यों नहि लगेबते। ओकरा कोनो धार्मिक चीज, तुलसी के धर्म से कोनो लेना देना नहि छै। विश्व के एकमात्र एहन पौधा छियै, प्रजाति छै जे रातिओ के ऑक्सीजन छोड़ै छै। मगर बिना किछु कहने कहलकै हिनकर पूजा करू, घर घर लगाओ, एकरा बचाओ। किया तऽ उद्देश्य छलै तुलसी के बचेनाइ। तहिना समाजमे भरि साल जे पीद मवाद जमा होइ छै मोनमे, एक दोसर के प्रति द्वेष, ईर्ष्या, क्रोध, किछु नहि कऽ सकबाक कुंठा, एहि सबसँ मुक्ति के लेल होली यानी फगुआ के विधान कयल गेलै। ओकर ठीक छै खिस्सा, अपन होलिका दहन छै, रामचंद्र जी अयला तहन छै, ओ चलैत रहतै। जेना अपने मिथिला मे चौड़चन होइ छै, ललके महाराज के पकड़ि देने छलनि, छोड़लकनि, तै चौड़चन होइ छै चंद्रमा के, ओ लोक कथा जुड़ैत जाइ छै। देखबै सब मंदिर के संगे कोनो ने कोनो कथा जुड़ै छै, ई जुड़ै छै। बिल्कुल। मुदा ई जे होली छै एकर कनि बनावट देखियौ, फगुआ जे अपन तरीका छै, ई प्रशिक्षण सेहो छलै, व्यावहारिक चीजक प्रशिक्षण जोगिरा के माध्यमे। जतेक जोगिरा छलै, जोगिरा जे बीच बीच में होइ छलै, ओ एकटा प्रशिक्षणक काज करै छलै। ओहिमे प्रश्न पूछल जाइ छलै आ प्रश्न के जवाबो दै छलै। आ ताहि संगे ओ जे ढोलक माज पर जोगिरा सारा रारा सारा रारा सारा रारा ओ जे होइ छलै, अहाँके नाद जे छै से अहाँके अपना आपके जे कहै छियै तथाकथित सभ्य, जेना मतलब आइ कहि सकै छी हमर मोन हुए जे रोड पर ठाढ़ भए कऽ भुजा खायब, तऽ मोन मे हैत जे केना खाउ, कोनो विद्यार्थी देख लेत, केओ टोकि देता जे सर की कए रहल छियै, क्या कर रहे हैं यहाँ, क्यों खड़े हैं, ई होइ छै। एकर जे देखबै पैरे जाके मोन हैत तऽ केओ जा नहि देत, 13 गोटे बीच मे कहत सर क्या हो गया, सर बैठिए, छोड़ देते हैं। यानी अहाँ अपन मोनक काज नहि कऽ सकै छी, 13 टा नाटक करऽ पड़ै, चेहरा पर चेहरा जे छै ओ छै। मगर फगुआ एहन छै जे सब चेहरा के एकाकार कऽ दै छै। बिल्कुल बिल्कुल। कोनो जाति नहि, कोनो पाति नहि, कोनो छोट नहि, कोनो पैघ नहि, सब एकाकार। कहबे के लिए बुढ़वा there लागे तऽ सब प्रकारक एकाकार देखबै ओकरा। एहिमे ककरो खराब पहिने जे वास्तव में जे फगुआ छै ताहिमे लोग एहि बात के नहि मानै छलै जे केओ कनि टेढ़ बात कहि देलक, जे कहियो नहि किछु कहै छल से आइ काल्हि, किया तऽ कैथरसिस छै मनोविज्ञानक क्षेत्रमे, कैथरसिस छै। कैथरसिस मतलब भेलै जे किछु हाथमे जमा छै साल भरि ओ सबके, तैं कहल गेलै जे जीव से खेलऽ फाउ, जे जीत के अगिला साल फाउ खेलायत, यानी पिछला सब सालक ईर्षा द्वेष के मटाउ आ समाप्त करू। आ देखियौ ने जोगिरा सब केहन केहन होइ छलै, पूछे छलै कोन फूल आसमान में फूले, कोन जे धरती पर फूले, कोन फूले आकाश। आब एकर फेर जवाबो हेतै। तहिना कहमा जन्मल रामचंद्र राजा, कहमा जन्मल कंस, मतलब अभी क्वेश्चन फेर एकर जवाब हेतै। तहिना जो तहिना जोगिरा, तहिना जोगिरा सबमे बतायल जाइ छलै आब जे पुल केना बनलै और लंका बानर केना गेलै, लंग रावण के धूल केना चटेलक, यानी एक पर एक जोगिरा के माध्यम से कै हाथ के धोती पहिरब, कै हाथ लपेटा, आब ई सब जे छै से जोगिरा के माध्यम से जेना पूछि लियौ ककरो कै हाथक धोती, केओ ई जोगिरा पहिर के बच्चा जे सुनने रहतै कहि देतै जे 10 हाथक धोती पहिरब, लपेटा पहिरब। मतलब बिल्कुल। प्रशिक्षण सेहो छलै आ सांस्कृतिक तऽ छलैये। शिवमठ पर राम खेलैया होली, शिवमठ पर मिथिला विद्यापति खेलैत होली उगना के संग मिथिला में, मतलब जे मतलब ओ रंग बिरंगक होली, रंग बिरंगक गीत। आ सबसँ पैघ गप जे छलै, हमरा गाँव में अखनो तक बचेबाक प्रयास चलि रहल छै। कीर्तन मंडली सब आब ओते मजबूत नहि रहलै, बूढ़ पुरान सब आब अथी भऽ गेला, नवयुवक सबमे ओते अरुचि नहि छै। ओ जे कहै छलथि अरुणा जी, ओ बैंड पार्टी वाला गप छै। बैंडो पार्टी में नचनिहार कम भेटै छै। भांग तऽ खाय, भांग तक तऽ चलू नचै जोकर रहै छलै, आब तऽ से चीज खा लै छै जे नचैयो जोकर रहतै तहन ने नचतै। बिल्कुल। पर ककरो केओ जेबे नहि करतै तऽ आनंद कथी के लेतै, कोन चीजक आनंद लेतै? तऽ एक एकटा दलान पर हमरा गाम में अखनो, रहुआ संग्राम हमर गाँव अछि, एकटा दलान फिक्स छै। जेना जुड़ि शीतल होइ छलै तऽ पहिने हमरा दलान पर से उठै छलै, आब ओ बंद भऽ गेल। बाबा सब जाबै छलखिन, किया तऽ लोक माटिे खेलेनाइ छोड़ि देलकै तऽ आब उठे कोन काज। मगर फगुआ अखनो गामक जे पुरना एकटा अधिकारी छलखिन, ओ अधिकारी बाबा के दलान पर सँ अखनो फगुआ उठै छै। सब जुटला ओतऽ, फगुआ गेलनि, ओतऽ रंग बिरंगक जोगिरा भेलै आ तकर बाद घरे घरे सदा आनंदा रहे एहि द्वारे मोहन खेले होली हो। ई खेलैत सदा आनंदा रहे एहि द्वारे, ई समवेत कामना के अभिव्यक्ति फगुआ के मूल उत्स छै आ मूल। जी, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। चलै छै। ठीक, यह चीज छै कि हम युवा पीढ़ी के ई एकटा हस्तांतरित करऽ चाहै छी कि जे युवा पीढ़ी जे चीज के नहि बुझि पाबि रहल अइ, जकर जन्म 2000 मे भेल, जकर जन्म 2010 मे भेल, ओकरा ई बात के जानकारी केओ दऽ नहि रहल अइ। शायद जानकारी जखन ओ अपने आप किताब पढ़ऽ के लेल लायक भऽ जायत और ओकरा इच्छा हेतै जे हम अपना संस्कृति के, अपना कल्चर के ऊपर में लिखल किताब के पढ़ी, तऽ ओ पढ़ि कऽ जानकारी लऽ सकैए। तऽ की संभव नहि है जे सोशल मीडिया के माध्यम से अपना युवा पीढ़ी के अपन संस्कृति के बारे में ओकरा बताबी और ओकरा बिना कोनो खर्च केने सुगमता से, जे साहित्यकार किताब लिख कऽ जाइ छलथि है और अगला पीढ़ी ओकरा अध्ययन करै छलै और किताब लिख कऽ दै छलथि है, ओकरा आइ हमसब संक्षेप में कनि कनि कोशिश केलासँ भावी पीढ़ी के एहि संस्कृति के दैत रहिए और ओकरो अवगत करबिए और वही आधार पर अपन हमर संस्कृति, मिथिला के संस्कृति बचल रहत। चलू, हम चलै छी भास्कर सर लग। भास्कर सर, एकटा और दर्शक के अपने की सुनाबै छियनि ने, सुनबियौ। माइक के ऑन कर दियौ अपने। माइक ऑन कऽ लिअ भास्कर। कनि मनी टेक्निकल प्रॉब्लम तऽ भास्कर के माइक करते ऑफ छनि। कनि, जी जी जी, कनि मनी तऽ प्रॉब्लम हेतै, चूँकि लाइव प्रसारण छै। लाइव प्रसारण में चूँकि स्टूडियो से एहिठाम सेहो हमसब कंट्रोल करऽ चाहबै कऽ दियै, लेकिन कंट्रोल नहि होइ छै, चूँकि लाइव ई एयर से अबै छै और एयर के एयरे में चलि जाइ छै। अभी तक ओहिठाम से कनि प्रॉब्लम हुनका कनि सेटिंग में होइ छनि, सबके संगे होइ छनि। किछु आदमी एहन छथि कि जे आब एकटा एक्सपर्ट भऽ गेल छथि। भऽ गेल छथि। जी जी, और एक्सपर्टो के संगे नहि होइ छनि, ओ ओ कतहु ने कतहु दिक्कत भऽ जाइ छै कखनो काल। जे छै से ओ सॉफ्टवेयर छै, सॉफ्टवेयर पर तऽ अहाँ कतेक काल अपना आपके ओकरा पर शासन करबै? ओकरा पर शासन केनाइ आसान नहि छै, ओ कखनो काल भऽ जाइ छै। चलू, ठीक छै, ताबे तक हँ, ठीक छै, ठीक भऽ गेल। हँ। जी सर, जी सर, जी सर, जी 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 जी, प्रारंभ करियौ सर। जी। जी जी। हमरा सबके अखन पहुंचल छलहुँ जे छुपल राग खिलल भाग। मोनमे कतौ ने कतौ ओ टीस अखनो धरि मोन पड़ैया। पछिला बात हारमोनियम आ एकटा ढोलक के जोगाड़ नहि छल। एगो हमर संगी चचाजी छथिन सर श्री श्याम सुंदर झा, मिलन फिल्म के प्रोड्यूसर, ओ फिल्म जी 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 कोनो तरहे जोगाड़ से एकटा हारमोनियम हमसब खरीदलहुँ आ एकटा ढोलक श्री बंशी भट्ट मिश्र जे ढोलक बजबै छलाह ओ टीस अखनो कतौ ने कतौ मोन मे अछि। संगे जे मिथिलानी जे परदेश कमाइ छलखिन अपन पति, ओ आस मे रहै छली, कतौ व्यक्त नहि करै छलखिन, आस मे रहै छलखिन, बाट तकैत तकैत जे कहूँ फगुआ मे ओ गाम उता। मुदा जँ ओ फगुआ मे गाम नहि अबै छथिन, प्रयास एकटा हम छोट छीन कयल जे हुनकर जे आस, हुनकर जे उम्मीद, एकरा हम लेखनी मे लिखल। गुरुदेव के आशीर्वाद। जी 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 जी। अहाँ बिन दुनिया अन्हार, अहाँ बिन दुनिया अन्हार हमर ई पोथी अछि, एहिमे ई गीत हम सेहो छपाल। प्रस्तुत के लेल आदेश। जी सर। आसी लगा को रहला पहुनहिया देश, दसो दिन दूरे गा पूजा बीतल, अपने जा बसलो विदेश। गगन धरा जगमग जगमग सबके मंदिर जो, गगन धरा जगमग जगमग सबके मंदिर, एक दीप जरावल आयल मधु फगबेश। ये सजना अहाँ बिनु दुनिया अन्हारियो न चाही हारियो ना। वाह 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 वाह। दुनिया अन्हारियो न चाही गिरमल हारियो ना। बितलै कार्तिक अगहन पूस, प्रेमक रोग केलक मजबूर। बितलै कार्तिक अगहन पूस, प्रेमक रोग केलक मजबूर। फागुन केर एलै बहार, फागुन केर एलै बहार, घोड़ा करै छै गुलजार। बाजै छलै बाड़ी मे फुरारियो न चाही गिरमल हारियो न। यो सजना दुनिया अनिहारियो न चाही गिरमल हारियो न। धरती के भेटै छै प्रकाश, चिड़िया उड़ै छै आकाश। धरती के भेटै छै प्रकाश, चिड़िया उड़ै छै आकाश। यो सजना कतेक के भेल ईमेल, यो सजना कतेक ईमेल, की ओझरल कोनो फिबेल। सहबै हमरो अंगना, सीबै हमरो अंगना चमेली कची नारियो न चाही गिरमल हारियो न। यो सजना आहा बिना दुनिया अन्हारियो न चाही गिरमल हारियो न। गेलियै फूल तोरा फुलवारी, काट में बुझता गेलै सारी। गेलियै फूल तोरा फुलवारी, काट में ओझरा गेलै सारी। दूटा तीती ली ओझरल लाजे भास कर पड़ल दूटा तीत ली ओझरल लाजे भास कर लजल देखलहुँ प्रीत नदी में ये देखलहुँ प्रीत नदी में उगडुग होइत बहारियो न चाही हारियो न ये सजना आहा बिना दुनिया अन्हारियो न चाही गिरमल हारियो न नहीं चाही गिरमल हारियो न। बहुत नीक, बहुत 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 नीक, बहुत नीक। अपने के बहुत बहुत धन्यवाद। सही साहित्यकार और गीतकार सही रूप में साहित्यकार के टिप्पणी छनि जे अगर को बेड पर लेटल डॉक्टर अगर जवाब दऽ दैया तऽ ओहो पेशेंट के गीतकार साहित्यकार कवि ठीक कऽ सकैया। ई विदेश के साइंटिस्ट के टेस्टेड चीज कयल गेलिए, सफलता भेटल। मन के ऊपर में ककरो बस नहीं है, मन के ऊपर में अगर बस ये तो वो संगीत एकटा एहन ये जे ओकरा अपना बस में कऽ लैया, खींच लैया। गाबऽ लए सब केओ गबैया, हमरा नहि गाबऽ अबैया तऽ हम बाथरूम में कनी काल गाबि रहल छी और भास्कर सब सर सर सन के लोक मंच पर गबै छथि। राजनीति और संगीत से केओ परे नहीं छी, केओ छूटल नहीं छी। अपना परिवार के चलाबऽ के लेल अपने के राजनीति के बिना अपन परिवार के नहीं चला सकै छी, तहिना संगीत से केओ नहीं छूटल छी। चलू हम बिना समय व्यतीत केने चलै छी। अरुणा मिश्रा जी लग, अरुणा मिश्रा जी अपने विदुषी छी, कवियत्री सेहो छी, तऽ अपने अगर कोनो रचना अगर दर्शक के सुनाबऽ चाहै छी तऽ अपने सुना सकै छी। जी बहुत बहुत धन्यवाद। असल में हम अपने जे टॉपिक रखलिए छुपल राग खिलल फाग, जी जी, तो छुपल राग से एकटा हमरा विद्यापति के रचना छलनि, तिनका कोना अपना हिंदी के सिनेमा में यूज कयल गेल ओ चीज हमरा याद आबि गेल, तऽ हम ओहि पर दू लाइन सुना रहल छी। जेना कविता विद्यापति के रचना छनि जे पिया मोर बालक हम तरुणी गे कोने तप चुकलहुँ गेलहुँ जननी गे पिया मोर बालक। एकरा अपने हिंदी सिनेमा में केना यूज कयल गेल अछि, अपन छुपल राग के मिथिला के जी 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 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा। तो अपना मिथिला के बहुत छुपल राग सबके बहुत लोग के अपने चर्चा केने रहिए। जी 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 जी, निश्चित रूप से, निश्चित रूप से, बिल्कुल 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 बिल्कुल। फगुआ से आब आबि गेला let's play Holi पर, आबक जे आबि गेला गामक फगुआ खेलाइ से जे सियाराम जी के जे अपना सब फगुआ में गीत गबै छी जे कोन रंग कोन पिचकारी वाला, ओहिसँ आब आबि गेला let's play Holi पर। ई चीज जे परिवर्तन भेल है अपना सबके, तकरा अपने से हम बहुत बहुत एहि लए धन्यवाद दै छियै जे एहि चीज के अपने सबके सामने दर्शाबऽ के कोशिश केलियै मिथिला टीवी के माध्यम से। हम ओहिठामक बेटी छी जतऽ के सीता छलथि आ सोति कुलक पुतोहु छी, तऽ ताहि दुआरे हम एहि परिवर्तन के बहुत नजदीकी से देखलियै ये जे कोन तरह कोन अथी के अनुभव केलियै ये, ते अपने लगी अनुभव साझा केलहुँ। बिल्कुल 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 सही कहलहुँ हैं। और आइ एहि चीज के गीतकार बैसल छथि, गीतकार जी के सेहो आभास भेल हेतनि कि जे सही में एकटा एकटा एक्सपेरिमेंट कऽ के देलथि, एकटा प्रयोग कऽ के देखा देलथि कि जे हमरा मिथिला के राग ये और ओहि राग के फिल्मी इंडस्ट्री में सेहो एकरा जे छै से कतौ ने कतौ से कॉपी कयल गेलियै। और ई दुनू गीत अपना आप के नहि, बहुत आदिकाल के बहुत प्राचीन गीत ये और एते पुरान समय में सेहो ई गीत के जे छै से लेल गेल ये और एहि पर भेल। आब ईटा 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 ई जिला के बात है, हम सब एकटा नहि राखब जे कतऽ से कतऽ भेलै, लेकिन ई बात कटु सत्य ये जे मिथिला के अपन राग पर आइ के गायक और गायिका काज नहि कऽ रहल छथि। ई कटु सत्य ये। जी। और फेमोसिटी कम नहि छनि, फेमोसिटी कम नहि छनि। अपने के आइ जे किछु हमसब कऽ रहल छी कार्यक्रम, एहि कार्यक्रम के 100 से 50 लोग देखैत देखैत में हमरा सबके पता लागत कि जे भऽ गेलै, खत्म भऽ गेलै, दोसर एपिसोड लगा दियौ। 100 लोक नहि देखता, लेकिन अगर एकटा गीतकार के, एकटा गायक और गायिका के मंच पर जखन कोनो गीत के अगर वीडियो हमसब देखै छी, ओकर व्यू देखै छी, तऽ हुनका लग में रहै छनि, मिलियन रहै छनि। छै, ठीक छै, नीक बात छै, कतौ ने कतौ तऽ काज भऽ रहल छै मैथिली के लेल। कुमारी अनुराधा जी, अगर अपने लग में कोनो रचना अगर है तऽ अपने फेर से कहि सकै छियै, अगर तऽ नहि। जी, माइक ऑन कऽ देल जाओ। कुमारी अनुराधा असिस्टेंट प्रोफेसर छथि, जमशेदपुर से छथि, और माइक साहित्य। जी जी जी, माइक माइक ऑन करू। और हिनकर जे दुनू परिवेश ये, चूँकि मैथिलानी के संगे दूटा परिचय जुड़ल जाइए, महिला के संगे दूटा परिचय होइए। एकटा अगर हुनकर पिता के जे टाइटल रहैया, ओहि टाइटल के बाद में हुनकर जखन विवाह होइए तो ओहिके बाद में ओ टाइटल फेर बदलैया। तऽ अगर आइ जेना अगर भारत में अगर सर्वे कयल जा रहल है, अगर ओ अगर ओहिके अगर सवाल उठावे जे एना केना भेल, 2002 में अहाँके टाइटल छल झा और आइ भऽ गेलहुँ मिश्रा, तऽ ई केना भऽ गेल, तऽ ओहो एकटा सवाल उठैया। लेकिन मिथिला के संस्कृति एतेक दमदार ये जे ओहि सवाल सबके ओ कतौ परवाह नहि करत, ओ अपना आपके ये। तऽ हिनकर दुनू परिवेश, नैहर और सासुर, दुनू पक्ष, जे अखन कनी काल पहिले कहलथि है अरुणा मिश्रा जे हम सूत्रीय परिवार के बहू छी, और दुनू परिवार हिनकर ओहिना मजबूत छनि। आदरणीय आदरणीय कुमारी अनुराधा जी, अपने अपन बात। धन्यवाद सर। हमहूँ एहिमे सौभाग्यशालिनी छी कि हम महामहोपाध्याय परिवार गजहरा से हमर सासुर भेल आ नैहर तऽ हमर छै जी प्रोफेसर टुनटुन बाबू हमर पिता भेला। तऽ आ लेकिन एतऽ हम टाटा मे ने अनुराधा झा के नाम से प्रचलित छी। किछु अच्छा एकर अच्छा अच्छा कारण हमर पितोजी छथि ओतुका, आ अच्छा अच्छा किछु एकर कारण अभिभावक जे हमर अविचल झा सर छथि ओहो छथि। हँ हम कहैत रहै छियै कि हमर अनुराधा मिश्रा नाम है, लेकिन अनुराधा झा बेसी लोक हँ कहै छथि। हँ होली के विषय में अच्छा हम अच्छा कहऽ चाहब जे अपना ओतऽ होली एक दिना दू दिना या साप्ताहिक नहि छै, बल्कि 1 महीना तक जहिया से फगुआ शुरू होइया तहिया से सरस्वती पूजा, जाबे सरस्वती खत्म पूजा हैत। बस। जी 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 जी, जी, सरस्वती चैत पूजा। चैत जी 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 चैत के जी। साथ। तऽ जखन अपना ओतऽ कोनो नीक काज परोजन अइ फगुआ मास मे होइया, चाहे मूड़न कही, उपनयन कही, विवाह कही, तऽ पटगवनी में ततेक सुन्दर भास्कर सर गीत वाह वाह गेलखिन वाह हेँ वाह जे वाह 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 पटगवनी वाह। हमसब जी फगुए जी गबै छी। आ जी ओहियो जी। के राग छुपल राग से इहो अभिप्राय अइ कि भोर में अगर हमसब गबै छियनि राम सीता जी के होली तऽ पराती टाइप गबै छियनि, जँ हमसब चलैत चलैत गबै छियै तऽ बटगबनी भऽ जाइ छै, आ राति में जखन गायल जाइ छै साँझ में तऽ वएह कीर्तन मदिरा अमुक एहि तरह। एहि संग खान पकवान के बात करी तऽ हमरा अपना सब ओतऽ पुआ आ खीर सब तऽ बनिते छनि जे भगवती के पातरि सेहो चढ़ायल जाइ छनि। एहि के संग एकटा मन्नार सेहो बनै छै अपना ओतऽ, जेकरा कि गाम घर के वृद्धा महिला सब, हमरो नानी खूब सुन्दर मन्नार बनबै छलखिन हेँ, आ हुनका लोक अगल बगल में टोल पड़ोस में बजा कऽ लऽ जाइ छलनि बनबाबै लए। तऽ से सब आब कने लुप्त भऽ रहल अइ। किछु विशेषताओ अइ वर्तमान में जे औपचारिक रूपे हमसब विश्वविद्यालय हो, महाविद्यालय हो या विद्यालय संगठन हो, ओतऽ होली के एकटा प्रोग्राम मनाबऽ के कोशिश करै छी ताकि बच्चा विद्यार्थी जे छथि ओ किछु जानि सकथि अपन सांस्कृतिक परम्परा के। लेकिन विलुप्त तऽ भए रहल अइ। जेना हमरा सब ओतऽ होली होइ छलै तऽ बड़ा उत्साह रहै छलै जे होली पाबनि हेतै, नया नया फराक हेतै, रंग अबीर एतै, ई एतै। आबक बच्चा के देखै छियनि किछु नहि, ओ सब होली माने एकटा बुझै छै जे हँ एक दिन आएगा होली होगा, हुनका खेबाक तऽ ओते रहै छनि, ओ फास्ट फूड के युग में चलि गेलथि हेँ, आ ई मीडिया जे भऽ गेल ओ तऽ काल भऽ गेल। ओकरा पॉजिटिव रूप में ली तऽ बहुत किछु सीख सकै छी सोशल मीडिया से। लेकिन ई सोशल मीडिया बच्चा सबके जे पहिले हमरा सबके एक रास्ता एक रूपता एकता छलै, ओ आब देखै छियै केना सिमटि गेलै। तऽ ई सब भेल। संगहि जे किछु किछु हमर सबके टिपिकल पूजा पाठ के बात छलै, जेना सबटा डोरा मनायल जाइ छलै होली के परात भेने सब, ओ सब देखै छियै जे आब बड़ी कम भऽ रहल है। तऽ ई सब एकटा सोचनीय तथ्य छै अपना सब लेल जी। आगू जी एहि तरह जी जी। ठीक ठीक छै, ठीक ठीक छै, ठीक छै, ठीक छै। भास्कर सर, आब हमर सबके समय समाप्त होअ जा रहल है। हम सब आब राउंड के बाद समाप्त करब। एकटा और अगर अपने कोनो फगुआ अगर दर्शक के सुनाबऽ चाहिए तो चूंकि अपने में सामर्थ्य है और हमरा सब लग में जे समय है से सबटा समय हम एहि पर खर्चा कऽ देब। चूंकि अध्यक्ष महोदय जे छथि ओ तऽ साहित्यकार छथि, हुनका अगर आइ हम सब कहबनि जे आइ हिनका विश्रामे करबियौन, दोसर दिना फेर हिनका मेहनत करऽ पड़तनि, एखन बहुत रास बाकी छै। और भास्कर सर, दर्शक के अपने अगर और किछु प्रसाद अगर वितरण कऽ दियन होली से जुड़ल। अपने सबके आदेश के अवश्य पालन कयल जाय, ताहिमे हमर गुरुदेव ओहिठाम बैसले छथिन। जी सर। दरभंगा घर आ माँ श्यामा के बिसरि जेबनि ई भऽ नहि सकै छै, बिना हुनके कृपा तऽ एक डेग नहि बढ़ि सकै छै। तऽ सब गोटे बैसल छी, एक बेर हुनके स्मरण नाम करैत फगुए के धुन पर हुनकर हम एक बेर आरती उतारि। जी बिल्कुल, स्वागत है। माँ श्यामा के यार ते उतारू है सखी, वाह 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 वाह। के यार ते उतारू है सखी, माँ श्यामा के हरे ते सजाबो है सखी, आहे श्यामा के यार ते सजाबो है सखी, माँ श्यामा के यार ते उतारू है सखी। श्याम बरन चैत से रोवाली, श्याम बरन चैत से रोवाली, लाले लाले आंखें कर जानी, पैर तर सब शिव घर लागै छी, आहे पैर तर सब शिव घर लागै छी, मार डाले आरती उतारू है सखी, वाह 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 के यार ती उतारू है सखी, माँ जननी के यार ती उतारू है सखी, माँ श्यामा यार ती उतारू है सखी। शर्मिला गन शोभन मुनरिया, शर्मिला गल शोभन मुनरिया, चांद सन चाक मक आन मन इजोरिया, चांद सन चाक मक आन मन इजोरिया, मत बोली लगै छी, आहे वाह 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 मत बोली लगै छी, माँ श्यामल रे ती उतारू है सखी, माँ श्यामल आरती उतारू है सखी। घन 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 न घुंघरू पति बाजे, घन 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 न घुंघरू पति बाजे, कर में खड़े गे बिकाल सोहावे, कर में खड़ग बिकराल सोभावे, सोनी पीने थोड़ी रोल लगैया, आहे नित पीने तोरिया लगैया मासारे डाल रे ती उतारू हे वाह के यार ती सजाबू हे सखी हे सजाबू हे सखी हे सजाबू हे सखी हे उतारू हे सखी हे उतारू हे सखी माँ श्याम के यार ती उतारू हे सखी माँ श्याम। वाह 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 अप्रतिम। बढ़िया। बिल्कुल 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 मन गदगद कर दिलिए। दर्शक के हम निवेदन करबनि जे अपने जतऽ से देखै छी चैनल के सब्सक्राइब कर दियौ और कमेंट करू। अपने के जे अनुभव बुझाइए खुलि के कमेंट करू। जे एहिमे निंदा अपने के करक लायक बुझाइए ओ निंदा लिखू। अपने निंदा लिखबै, अपने कमेंट करबै, अपने हमरा बुराइ बतायब, हम ओहि बुराइ के दूर करबै। अपने लग अहूसँ नीक चीज आत। जाबे तक अपने हमरा बुराइ नहि बतायब ताबे तक हम बुझि नहि सकबै जे हमरा में की कमी ये। दुनिया के एकटा बहुत पैघ फिलोसफर कहने ये जे हर आदमी अर्ध पागल है। ब्रेन के 4टा भाग होइ छै, 4टा भाग में से 2टा भाग ओकरा बुझल रहै छै, 2टा भाग तऽ ओकरा अपना बारे में स्वयं नहि बुझल रहै छै। ओ विजेता भऽ जाइए जखन कि ओकरा तेसर भाग केओ कहि दै छै। तेसर भाग कहऽवला लंगोटिया संगी और पत्नी और पति होइ छै। तऽ निश्चित रूपसँ हमरा अहाँ सब एकटा सहयोग करब, जे हमरा कमेंट करब, हमरा बुराइ बतायब तऽ बुराइ के हम दूर करबै और एकरा हमसब नीक से नीक प्रस्तुति लऽ कऽ अपने सब लगमे आयब। अपने जतऽ से देख रहल छी चैनल के बेसी से बेसी लोक तक पहुँचेबै तऽ निश्चित रूपसँ साहित्यकार के एकटा ऊर्जा भेटतनि। अहू से बेसी ऊर्जावान के भऽ कऽ अपने लग नीक प्रस्तुत प्रस्तुत लऽ कऽ प्रस्तुत हेता और अहू से नीक कार्यक्रम अपने के देखऽ के अवसर भेटत। लेकिन यदि अपने मिथिला टीवी पर बनल रहब, अपने देखैत रहबै, तखन अहू से नीक कार्यक्रम अपने के भेटत। आब हमसब अंतिम चरण में चलि रहल छी। आब हमरा सबके समय समाप्त भऽ चुकल, लिमिट समय भेटैया। ओहि समय में एना हमरा सब लग में समय के बंधन नहीं है। चाहो तऽ हम 8 घंटा प्रोग्राम कऽ सकै छी, लेकिन जहन दर्शक देखत तखन नहि। दर्शक देखत तऽ हमसब 8-8 घंटा तक प्रोग्राम चला सकै छी। सामर्थ्य अइ, सबटा चीज ये कऽ सकै छी, लेकिन ओते काल तक हमर दर्शक देखे नहि छै। 2 से 3 मिनट हम एतेक नीक कार्यक्रम प्रस्तुत आइ केलहुँ हेँ, लेकिन हमरा याद रहत, हम अपने सबके फेर अपने सबके जानकारी दऽ देब जे एकरा कते काल दर्शक देखलक। मैक्सिमम 2 से 3 मिनट नहि देखत। की दिक्कत होइ छै, कतऽ दिक्कत होइ छै, ओ सबटा डेटा चलि अबै छै, ओ बुझमे आबि जाइ छै। लेकिन सब किछु गोटे के किछु गोटे के शिकायत यऽ जे सब्सक्राइब करबा में दिक्कत भऽ रहल छै। सब्सक्राइब केलाक बाद जी जी सब्सक्राइब सब्सक्राइबो नहि करै छथिन। सब्सक्राइबो करऽ में कोनो पाइ नहि लगै छै, सब्सक्राइब नहि करै छथिन। खैर ठीक छै, चलू आब हम सब अंतिम चरण में चलै छी। सकारात्मक सोच राखल जाय, धीरे धीरे ई बहुत आगू बढ़त आ बड नीक करत। ताहि दुआरे एखन बहुत लोक के ई चीज बुझना में सेहो नहि छै। तऽ जेना हम सब जुड़लहुँ तऽ एकटा से दोसर, दोसरटा से, जेना हम में समाज सेविका अरुणा मिश्रा जी छथि तऽ हुनका अवगत करेल जाय जे अपने जुड़ू, तऽ ऐसा की हैत ने ई प्लेटफॉर्म बहुत मने भास्ट रूप लेत। बिल्कुल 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 प्रयास रहते, प्रयास रहते अपने प्रयास बहुत बढ़िया छै जे अपने मिथिला के जे जते लुप्त भऽ रहल छै ओहि चीज के अपने उजागर करल के कुछ प्रयास में ई चीज के लिए ई बहुत बहुत एहि के लेल अपने के आभारी छियै हमसब। जी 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 सर अशोक अशोक सर जी सर जी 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 अब हमरा सबके अब लास्ट में ये कि जे एहि होली के 2026 पर की संदेश दऽ रहल छी अपने अपने के तरफ से दर्शक के, छोट बच्चा के, सब गोटे लग अलग अलग संदेश छनि। साहित्यकार सब लग संदेश जे अजुका परिवेशक होली आ फाग लिखथि, जे बच्चा के चाही, जे मधुप जी केने छलखिन, जे विद्यापति केने छलखिन, तहिना अजुका लिखथि। हुनका फगुआ में आब धोती अबै के नहि काज छै, मुदा ए आई अबै, मोबाइल अबै, सीसीटीवी अबै, ओ बच्चा केना सिखायल जेतै फगुआ जोगिरा के माध्यम से, से आनथि। दोसर गप, धिया पुता सब जे रंग खेलाथि, ओना तऽ हमरा सबक समय के बड़ हुरदुंग वाला लोक मतलब समय छलै, रास्ता पेरा लोक के बॉलो सब फेंकै छलियै तब ओ माटि बॉल सब, से नहि छै। बच्चा के खेलाथि, प्रयास करथि, हर्बल रंग के उपयोग करथि, आँखि ताँखि के लोक के नहि देथिन रंग अनावश्यक। एना के नीक वातावरण में अहंकारक त्यागक पर्व छियै फगुआ। एक साल में एक दिन सब अहंकार के छोड़ि एक दोसरा के दलान पर जाइत, एक दोसरा से भेंट घाट कराइत, सामूहिकता जे हेरायल जा रहल छै, लोकके घरोमे लोक एसगर भऽ गेल अछि। फगुआ मोन पारत जे हमसभ एसगर नहि छी, पूरा समाज एक संगे छी, पूरा गाम एक संगे छी, समष्टि एक संगे छी। ओहि ढंगसँ होलीके मनाबी, रंग अबीर खेलाइ जरूर, मुदा आँखि कान बचा कऽ प्रेम प्रेम पसारबाक छै। जे नहि खेला चाहै छथि तिनका छोड़ि दियौ, बलजोरी करबाक, विवाद करबाक कोनो आवश्यकता नहि। ई सनेश सब। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद सर। भास्कर सर, की संदेश अपने अपना तरीका से दर्शक के, मिथिला के आबाल वृद्ध के देबऽ चाहे छी? बाल वृद्ध के सर हम सब सभ्य रूपे जहिना पहिने फगुआ होइ छल तहिना हमसब अपना परिवार में सब मिल हंसी खुशी से सबटा राग द्वेष के छोड़ि आर डम्फा के थाप पर ढोलक के धुन हारमोनियम ल सब तरहे एकदम पुआ आ मलपुआ आ जतेक भोज्य पदार्थ छै से सब हो। ई ऑनलाइन ऑनलाइन से मस्तिष्क के विकृति ठीक भऽ सकै छै या और विकृति में ई पसरि सकै छै। ऑनलाइन से मात्र बुझबा में एतै जे फगुआ की छलै, लेकिन जे गाम घरक फगुआ जे अदौ से आबि रहल अछि हमसब ओहि दिस आकृष्ट करी समाज के एकटा नव संदेश के रूप में हमसब दऽ सकै छी। बिल्कुल बिल्कुल सही बात, नीक नीक संदेश। कुमारी अनुराधा जी, अपने की संदेश देबऽ चाहै छी आजुक मैथिलानी और मैथिल के नव विवाहिता, नव जे आइ होली खेलऽ लए तैयार ये, ओकरा आइ पहिल होली छै, एहिसँ पहिले तऽ कहै छलै मम्मी के जे मम्मी सुसु आयल, आब ओ ई कहनाइ छोड़ि देलक। साहित्यकार कहै छथि कि जाहि दिन बच्चा कहि दिए जे मम्मी सुसु आयल आबि रहल अइ, ताबे तक बुझियौ जे ओकर पर्सनल लाइफ शुरू नहि भेलैए। जाहि दिन ओ कहनाइ छोड़ि दिए तऽ बुझि जइयौ जे आब ओकर पर्सनल लाइफ शुरू भऽ गेलै। ओ अवस्था जे आइ होलीके लेल तैयार भऽ रहल अइ, हुनकासँ लऽ कऽ जे आइ सेज पर सुतल छथि, शरीर साथ नहि दऽ रहल छनि, लेकिन इच्छा छनि जे हम होली खेलाइ, ओहि एतेक पैघ आयु वर्ग के की संदेश देबऽ चाहै छी अपने? हम एकटा विशिष्ट संदेश देबऽ चाहै छी सम्पूर्ण मिथिलानी के, जे अखंड सौभाग्यवती रहू। आ होली तऽ रंगक त्योहार अइ, सौभाग्यक त्योहार अइ, सेनुरक त्योहार अइ। हमर सेनुर आबाद रहए, जहन सेनुर आबाद रहत तऽ निश्चित पुरुष वर्ग जे छथि ओ आबाद रहता। किया तऽ हमरा ओतऽ कहल गेलै होरी कनक भवन खेलत सिया श्री राम, सिया संगे श्री राम जहिना होली खेललथि तहिना हम सब मिथिलानी संपूर्ण मैथिल वर्ग हरदम होली खेलाइत रही, आजीवन अखंड सौभाग्यवती बनल रही। यह हमर संदेश है संपूर्ण मिथिला। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। और अंत में छथि हमर से श्रीमती अरुणा मिश्रा, साइकोलॉजी जूलॉजिस्ट, बेर बेर हमरा से गलती भऽ रहल, जूलॉजिस्ट छथि। अपने की संदेश देबऽ छै? प्रकृति से तऽ अपने के बहुत लगाव है, अपने अपने एक्सपर्ट छी एहि प्रकृति से और प्राकृतिक के त्योहार ये, अपने की संदेश देबऽ चाहै छी आइ? जी, तऽ हम अपन इएह संदेश देबऽ चाहै छियनि बच्चासँ लऽ कऽ पैघ तकके सब गोटेके जे जे रङ्गक जे चयन करी से आइ काल्हिक जे रासायनिक मिक्स रङ्ग अछि तकरा छोड़ि कऽ जे दोसरके शारीरिक रूपसँ हानि पहुँचा रहल अछि, चर्म रोग भऽ जाइत अछि, आँखिमे चलि जाइत अछि, जे सब जे सर कहलखिन अविचल सर, से छोड़ि कऽ आ कमसँ जे पहिले वाला अपन फागुन के रहै, जे लोक अपने रंग बनबै छलथि, मिलबै छलथि आ अपन प्राकृतिक रंग से खेलै छलथि, तही से खेलथि से बेसी बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। अपने तमाम अतीत, समस्त अतीत आइ अपने समय पर एलहुँ और बहुमूल्य समय निकाललहुँ। अखनका समय में सबके व्यस्तता छनि, भास्कर सर के लगमे कएटा प्रोग्राम हेतनि, अशोक सर लगमे कएटा प्रोग्राम हेतनि, पता नहि केना समय के मैनेज केलथि है। राष्ट्रपति के आगमन छलनि, भोर से ड्रेस 8 बजे से अहिना पहिरने छियै। जी जी जी, बुझै छियै आजकल एखनका माहौल में साहित्यकार सबके और जे प्रबुद्ध लोक सब छथि, जे सेलिब्रिटी छथि, सबके समय अपना अपना तरीका से व्यस्त छनि। ओहि व्यस्त समय में समय निकालि कऽ एलहुँ, ताहिके लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। और छी क्यों कवि और कवित्री या गीत गीतकार अगर मिथिला टीवी पर एहि कार्यक्रम में शामिल होमय चाहे छी तऽ एखन 2टा एपिसोड और एहि पर निर्णय भऽ चुकल आइ के मीटिंग में कि जे शनि दिन सेहो कार्यक्रम ये और रवि दिन सेहो कार्यक्रम ये। तऽ शनि दिन के स्लॉट में सेहो खाली ये और रवि दिन के स्लॉट में सेहो खाली ये। यदि केओ आबऽ चाहे छी तऽ अपन नाम मिथिला टीवी के व्हाट्सएप नंबर पर भेज सकै छी। मिथिला टीवी के व्हाट्सएप नंबर है 9971362584। अपने के सादर आमंत्रित कयल जायत। अपने कॉल सेंटर पर अपन नाम लिख दियौ, कॉल सेंटर से अपने के आमंत्रण पत्र जायत, अपने के बजायल जायत। आइ एहि एपिसोड तक पहुंचऽ के लेल मिथिला टीवी के जे कोनो मेहनत करऽ पड़ल है, ओहि मेहनत के सबसे बेसी श्रेय जाइ छनि अशोक अविचल सर के। हिनके मार्गदर्शन पर हमरा सबके ई ध्यान भेल कि जे हमसब साहित्यकार से छूटल छलहुँ हेँ, कतहु ने कतहु चूक भऽ रहल छलै। हमसब राजनीतिक लोक छलहुँ, हमसब पत्रकार छी, बेसी राजनीतिक इर्द गिर्द में ओही माहौल में रहैत ओहिमे आदत पड़ि गेल छल तऽ छूटि गेल छल। तऽ आइ हमरा सबके स्मरण पड़ल कि जे नहि, साहित्यकार तऽ हमर एकटा समाज के अंग छथि, हुनका बिना कोनो काज नहि भऽ सकैया। तऽ आइ ताहिके लेल अपनेके विशेष धन्यवाद अशोक अविचल सर, जे साहित्यकार से आइ हमरा सबके फेर से एक बेर रूबरू करेलहुँ और हमसब ई कार्यक्रम के जारी राखब। आगू हमसब एकरा जारी राखब, एक सप्ताह में एकटा कार्यक्रम राखब जाहिमे तमाम साहित्यकारे के लेल समर्पित रहत। ओ अपन बात ओहिमे हेतै, ओहिमे तरह तरह के चर्चा हेतै। तमाम दर्शक और अतीत के हम बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छी। अपनों के बहुत बहुत धन्यवाद।